दिल में न जाने कैसे इतनी जगह बन गई, तेरी एक मुस्कुराहट मेरी जीने की वजह बन गई। हाँ, हमर भैया जे जानत के त तई खचार खचार के वजन निकाल देत। पागल कहीं के। तू तोरी के बात बात में अपना भैया के कैला बीच में घुसा दै छियै? तो कथी नहीं घुसाओ? ए सोना, अपना भैया के जब बात करै छी ने तऽ चदरा के पूरे छाती फाटि जाइ छै। सुनू ने, अहाँके भैया जे है ने सार कोमरा बड़ खिसियाइत रहैए। अहाँ बिना आब हम एक पल न जिए सकै छी सोना हमर। अपन एहि चदरा दिल के लोहा बना कऽ हमर भैया लग पहुँचू तब बात करू। ई, केहन बात कहि देलियै हमर मोती। अहाँके भैया तऽ एनी टाइम रहैए हथौड़ी लऽ के सार गेट पर खाड़ भेल। सुनू ने, भैया वाला झंझट छोड़ि दियौ, आ कहियो काल होती ना तऽ भेट लेब। भैया से भेटबै? घर जाके भेटू ना। तोरी के रे, घरे के बात, घरे जे जबै तऽ हमरा चटनी बना देता अहाँके भैया। अहाँ बिना हम नहि रह सकै छी, बस एतबे जनै छियै। भोरमे, साँझमे, दिनमे, दुपहरमे, झाड़ा फिरमे, सुतैमे, उठैमे खाली अहीँके सूरत हमरा नजर अबैत। हे, आइयो अते नौटंकी हमरा ला नहीं करू, बुझलिए? नौटंकी करै अभी हबे। अहाँके हमर प्यार नौटंकी बुझाइया? तऽ अहाँ नौटंकी जकाँ करबे करै छी तऽ प्यार नौटंकी नहीं नजर अतै? हमर प्यार अहाँके नौटंकी बुझाइया? नहीं नहीं, हमर प्यार अहाँके नौटंकी बुझाइया? अहाँके क्रिया खा के कहै छी, एक दिन अहाँके साल से नहीं हम फंसी लागि के मरि गेली अहाँ नाम से, तब अहाँ बुझबै कि हाँ हमरा प्यार में कोई मरि गेल। प्यार करी ने तऽ ओहने झूठ झूठ बात बाजि कऽ लड़की सबके फंसबैत रही। आ नहीं अहाँ मरऽ चाहै छी तऽ अखन तऽ मरि माय मरि जाए, बाऊ मरि जाए, अहाँ से हम सच्चा प्यार करै छी। हम झूठ फूस के क्रिया नहीं खाइ छी, कसम ईमानदारी कोरी फूट जाए सौंसे देह में। भेल नहीं, भेल नहीं, हमहूँ अहाँ पर बहुते विश्वास करै छी। हाँ तऽ ये नहीं हमरा पर विश्वास करैत रहू। अगर हमरा से अहाँ एते प्यार करै छी तऽ हमर घरे जाकऽ बियाह के बात कऽ लू ना। ये सार, तोरा वही दिन समझाले रही ना कि हमरा बहिन से दूर रहिए, फिर तू भेंट करे चले ला। सार तू चल इधर गए तू, फिर कैसे भेंट करे ले, फिर तू भेंट करे ले। अरे भैया निकल निकल ऐसे तू, हां लगा आई के बाद गोर लगै छी। सार गोर तक तोरा बेरी बेरी तोरा माफिया चाहे। आई के बाद कहियो गोर कान पकड़ जो। आई के बाद भेटबै। आई के बाद कहियो भेटबो। कान पकड़, कान पकड़ जो। सार तू चिन्ह छै कि नहि चिन्ह छै तू हमरा? हमरे नाम है कदीमा, कदीमा के केना फाड़ी है तेहने बीचे बीचे फाड़ देबो। सार हमरे नाम है फुलचनमा, यहन फूक नहीं फूकबू नहीं कि 6 महीना ले चक्कर अतो। ध्यान कर लिया ई बात। चल आई आई दिन छोड़ दा, ठीक हो? आप जे मिलती नहीं अब तू कहलो फाड़बे कर दी, सार के साचो का फाड़िए देबे आप। पहले घरे चल, वो छोरी के हाल खबर लीजिए। चल चल आता। कैला कोकरियाल छ जारहे लग छ, जा ना घर में। कथी करिए दीदी, अहाँ बैठल छी त अहाँ के बैठलो अकेले नहीं ना देखल जाय है। तो कोकरियाल छ त बिना मतलब के। कह आये छोरी कहाँ है? के चंपा कहाँ है? चंपा कहाँ है? ओकरा पहले बाहर निकालो। ये कथी भेलै, कथी भेलै दीदी की जाने गेलै? चंपा या चंपा ओकरा कथी कहै छै? एकर सबके गलती है। ई सब समझेबे नहीं करी साफ है। ये कथी भेल? कहाँ कुछ हम सब कैलिए से ना बजै छी। घर के आदमी जे कतौ जाय है तारा सबके ध्यान कर रहे हबा, देखे नहीं अभी के कतौ नहीं, जाय एगो से। बात कहता आइए, ई कतऽ जाय है, कतऽ रहै है, कथी करी है, अहाँ सबके के हाल खबर लेबे के नहीं है? ये कदीमा ये ई त हमरा कहि के गेल छलै जे भौजी हम साथी घरे से किताब ल के अबै छी, त कथी भेल ये से? ए किताब लेबे गेल हलिया, ई फेर ओइ सार असगरुआ से भेंट करे गेल हल, चौरी में देखलिया। तही से त ई डेली के डेली निकल जाए सवेरे सवेरे। आये चंपा ये कतिला सामने होय अब भौजाई से झूठ बोल के निकले छी छोरा जरे भेंट कर लागी, बियाह करे के मन है त कहू ना खोल के जे बियाह कर दो। आ झूठो के बात सुना देली हमरा दुनू दियादनी के, ना कान कटा के धो देते। आई के बाद जब तू घर से निकल ले तो छोरी तो टंगड़ी काट देब सोझे। जा घर में नेप ढारा लगे जब कोनो चीज कहिएबो त हम त यहाँ सबके कहै छी बियाह करवा दियो त मन अथी होई त। ए चुप, जे है मनावे से बाजे लगी छी और बियाह करे वाला you पढ़ती लिखती के ओकरा बियाह करा दिए। कह दै छी अहाँ सबके आइ दिन के बाद घर से निकलल तो ओकरा छोड़ के ओही दिन के पूरा पांति पांति राखि देब, से बात ध्यान कर लेब। लू आब हम सब ओकरा अथी करबै, जाइ छी अपने पूछ। जाइ छी हमहूँ। जाउ। देखे। जा कथी भेलो हो रे की कहियो रे महेश रे बड़ मारलक हो के तोरा मारि देलको हमर लवर के भाई फेरू पकड़ लेलकै या दूर मर दे तू ओहन काम करी सकेला जे मारि खाइ छ तू हमरा से तू बुद्धि ला ना तू कहियो मारि नहीं खेबा ये कौन बुद्धि देबे तू हमरा दे लेकिन का बुद्धि देखा तू ओइ लड़की से प्यार करी छ ना पूरे दिलो जान से दिलो जान से हाँ। आ ओकर भैया सब तोरा पीछा पड़ल से ना पूरे सार हाथ धो लिहा के तो सुना जेना तोरा उ मरल कह ना तेने तोरा ओकरा मारे पड़तो ए रे ओकरा सब से हम जीतबी जे हम ओकरा मारबी केना के के मारबी ओकरा रे हम बुझली कि तू अकेले छा ना जीत सकबा से ना हाँ। और हम छी ना हम हाँ। साथ देबो ई ने हाँ हाँ ई ने समझ जा कि हम अकेले छियै हमरा पछाड़ी 50 गो आदमी है तोरा पिछाड़ी 50 गो आदमी से तो होतो तू रहे जे टेंडर के काम करी तो तोरा पिछाड़ी केला न होतो तो ऊ हमरा प्यार में कौन सहयोग करती रे हे मर दे पूरा टाइम हम वाला 50 आदमी रही छै तू खाली कहा ना हमर बात करबा तो तू कहियो मार खेबे नहीं करबा हाँ रे भाई तू कह ना तोहर बात करबू हम कसम कहै छु कह जेहने तोरा उमरल कह ना ओहने तू ओकरा घरे जा आ ओकरा से तू मुंह लगावा हबा हबा हाँ। रे रे तू कैला हमरा तू तो जिल दे कटवा देबे कैला रे दुश्मन छियो जे ओकरा घरे तू पटाबै जा तू पहले हमर बात सुना तू ओकरा घरे जा तू डायरेक्ट कहियो कि तोरा बहिन से हम प्यार करी छियौ तो अपन बहिन के हाथ हमरा हाथ में दे नहीं तो हम सीधा लेके भाग जबौ रे भाई रे हमरा जोरा तोरा दुश्मनी हो सार चौरी में मिले छी त तू बर्दाश्त न करी ओकरा घरे जाके हम कहबे कि तू अपना बहिन के हाथ हमरा हाथ में सारे हमरा हाथे काट देत तोरा कुछ न होतै तू अगाड़ी घुसिया तोरा अगाड़ी पछाड़ी हम 50 आदमी लेके रहबो खड़ा भेल जब ये तोरा पर अटैक करती एको चमेटा तोरा मरल की ने एको चमेटा हाँ। तू खाली कहिया कू 10 आदमी पठबो फेर अगर मरल कही कू 20 आदमी पठबो तब देखो ओकरा थौआ थौआ करवा देबे थौआ थौआ रे रे कितने बढ़िया बात सिखा देले ताली दे दे हाँ। एकदम आप डायरेक्ट ओकरा घरे जेबै डायरेक्ट ओकरा घरे जेबै कबे ओए तोरा बहिन से हम सच्चा प्यार करै छियौ चुपचाप हमरा हाथ में तो अपना बहिन के हाथ धऽ दे तब एक काम करा तू ओकरा घर डायरेक्ट जा हम जाइ छियो 50 आदमी के व्यवस्था करके जल्दी से लबै छियो एना कर हम ओकरा घरे पुगलिए तोरा हम फोन कैलू धमाका पुग हो तिला जा जो ए दीदी हाँ ये केना गांव घर में हल्ला चिल्ला होय है आँय ये देखियो तो ओकर बेटा ओकर बेटी ई झूठो के कहीं लव फायर कथी कही अपना सबके कहू नहीं अबै है लव लेटर सब कहै छै ए, उ सब करे आ 10 से 12 बरस के छौरी सब 15 बरस के छौरा सब एना करे गांव घर में कहू तो ई दुनिया चलतै हे भरठ जुगा गेलै ने तब एहने करतै ओनी उ छौड़ा भगतै ओनी उ छौड़ी भगतै कोन घर में से छौड़ा छौड़ी भगतै से कोनो ठेकाने न ये दीदी ये हमरो बड़ा डर लग रही है हमरो छौड़ा बाहर पढ़ै छै कहूँ हमरे से हमरा बियाह शादी न तऽ कऽ लेतै समझैया से बियाह हुआ नहीं करिए अइया अइहे तऽ बियाह करिए समझाबै छियै आब केना जानबै बाहर कथी करै से हे कन्या हमरा बाजार जाइके जा कोन काम लायला से काम करब अच्छा तऽ हो दीदी जाइ छी हमरो बड़ा काज सब पड़ल हाँ जाओ जाओ ओए करीमा ओए कहाँ गए सार निकल घर से बाहर आ ए हम हिम्मत हमारे बात तो नहीं सुनाई जाओ चे बकरी के खून पीने से निकल घर से बाहर आ सार देखा मुझे मैं अपन पावर चौरी में मार गेल से बुझे छी ए करीमा दोनों भाई के काज जाओ सार मौगी के चूड़ी पहन के घर में ना ए यार अरे यार सार फरियाबू हम लव करू छी सच्चा लव तोरा बहिन से सारा बड़ा बात सुन के डरा गेल ले थाल के छ रे केना हल्ला करै छै सार तू के छे कदीमा तोहर के होतो पापा सार नहीं त कदीमा के बेटा सार पट त बाप के बजा सार आँख जे हो एखना एखना कदीमा हम बजा ना बाप के पापा सार महेशबा सब अबै छै कि ना अबै छै ओकरे दम पर तऽ हम कूदी छी ए अबै तो देखी ओ सच्चा दोस्त है हमर ओ हमरा जोरे धोखाबाजी न करते ए निकल ना घर से बाहर आए कदीमा सार डर पोक सब नहीं तर चौरी में हमरा अकेले देखली तो मार ले सार चोरी में मार खेले तो ना मन भरलो हुआ एना कर भाई हाँ सार के काट के अग्नि में काट दे ओए तू हथियार के धमकी दिखाता है असगर हुआ के हथियार के धमकी रे तोरा दोनों कोई के ए चीनी चकरे चीनी जा चीनी चकरे चीनी जा सर सीधे नंगोटा में बनबो अब पूरे जैसे साइड करबित रह जबो हम ए तू हमरा पूरा शेयर करेबे तब की आया आया आ कू अरे सार कू करबे आया कू कथी नरिया के बच्चा छै आया कू अरे कू ओ बाप रे सार महेश बा रे हमर कु तोरा नहीं सुनायो रे रे चार पांच बेरी कु कह दिलियो कु। सर कुत्ता छे आ आ आ सर। ये केकरा मारै छी ये चोरवा है घुस गेलै घर में। ये सारा असगरुआ है देख लियो छौड़ी से भेंट कर आप घर तक चल लिया। गे माय गे माय कोढ़ी बाकी एते हिम्मत आ ये चंपा घर तक ले बोला ले ले छोरा के एते हिम्मत भ गेलै यहाँ के। नहीं भौजी हम कहाँ बोले लिया। हे लाजो नहीं लागल आरो नहीं नहीं करै छी ई त जेने से करवा के धऽ देलकै। मार ए अहाँ सब ठीक है कहि छलियै छौड़ी लागे हम आइ जाइ लड़का खोजे। रे कोढ़ी बा भागले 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 सार है केकरा पकड़ियै अपने सिक्का खोटाइ तऽ केकरा दोसर के कहबै। एना करू अहाँ अपना भाई के फोन करू। हे अहाँ अपना भाई के फोन करू। जाइ छी कर रे मामा के फोन करता। हाँ कतौ से लंगहा लुल्हा कोनो लड़का भेटतै एकरा बियाह करा देबै के। जे ने कराबै से ई सौती बियाह करे लागी मन लसत चल घर में चल, अभी एकरा खानाइ पिनाइ सब बंद कर देबी। एना नहीं होता यार बियाह करा भी पड़ती है जाय फोन कर मामा के हम अभी फोन करै छी हम। पापा फुआ जरे हमरा भेजा दी है। सार तोरा भजा दै छी।